आय मुंह के मार दे। मार दे मुंह के, आय मार दे। आई मार दे बेटी का आई आई मार दे। साला लात जूता से मारने वाला लुचू ला लाठी भाटा घुसा दे घर में। आ हमरा कथी ला गाथिएगा? बीच में कुछ बोलेगा तब ना गाथिएगा। रो बारे तू लात क्या चले ली रो? रे बहिन चोद बारे, हम लात कहाँ चले लियो रे? उ तो जीजाजी पैर पे आबे गिर पड़ल तो कनी ठेल देलियो, सीधा भ जेतौ। बड़ आदमी जब पैर पे आबे गिरते तो ठीक लगते। आ रहलो बात मारे के, तो मार हमर दीदी के। जब साला ये गामे के मुखिया मौगा हो तो हम की कह सकै छियो? चुप सार, न त मार त हगा देबो। ई बहिन तोर कम नागिन छौ। एगो राशन कार्ड में तो बहिन के नाम छूट गेलो, तो एगो बेटी के 36 गो नाम धेने रहो। ए तो कथी ला नहीं धरबै? घर में सबके नाम जुटी, ई चंद्रानी के नाम छूटी। ए तो कथी ला मुखिया बने नहीं छौ? खाली चोली निंघारी ला। आगे दीदी, ई कथी बजै छी? ई मुखिया ना छै, आ मुखिया गाम के बड़े ना होइ छै। अभी बहन छो तू बड़ बाजी, अभी तो कमे मार लियो। ले अब जे माथा सनकतो तो मारैत मारैत झोटन रहत ओ मुड़ी में। रौ बा, ई सार बड़ बोल छौ। चल दीदी, सार के मारि के मुआ दै छियै, मार सार के। चल चल, ए सार के मारै छी। आहे को न कारण माए को गो नहीं जातावा छोरे लख ससुर भसुर देवा रानी पुतरा। ड्रामा करै छी रे, ड्रामा करै छी। मुखिया जी, ई छियती एहि घर में नहीं रहते तो ई घर स्वर्ग बन जेते। ओ भैया, ई बहिन चोद के तलाक दे काटाब, ई सार के दूसर बियाह हेतै। रे एनाहिते कऽ लेबही, छौड़ा छौड़ी के खेल होइ गए तऽ बिका जेतौ, तो दोसर बियाह जूदी नहि हेतौ। रे त बहिन के बजे आज त बहिन के बियाह के लजो तमाशा क्या करै छी? तमाशा करै छियै? तोरा आँखि के सामने में हमरा दुनू भाय बहिन के मारि कऽ बुकत कऽ देलकै, तऽ एनाहिते चलि जेबै? थाना में रिपोर्ट लिखा के आयल छियै। दीदी, एगो काम कर, तू नीचा में मुड़ी राख, तोरा मुड़ी पर प्यार दऽ कऽ हम मारि दै छियौ। पुलिस सब आबिते जे सास सब तुरन्ते फँसि जेतै। मरि किया जेबै रो? हम मरि जेबै तऽ ओकरा सबके गु घीच केना देखबै? हमरा तऽ ओकरा सबके हगा के ओकरे गु ओकरे खिएबाक छै। प्रणाम सर, आप कनी मारि के देखी सार सब। दरोगा जी, यो दरोगा जी, माय के निपुतरा से बीमारी धरा देलकै। बाप के जूजी काने छी, पहिले बैठो जे सब बात करै छियै। की रो, तोरा समझ से जीजा कोन छौ? ए देख ला, हमरा समझ जे सबसे करारी होतो से। रे बे, तोरा से रंग पूछो होली खेले के हमरा गे तोर भतार के छौ। एह मदना के बेटा पदना। की मुखिया जी, अहाँ होत एगो घर परिवार के पंचायत नहीं कए लिया, खाली गाय बेच के बैठे आयल छियै? ए मुंह मारी एहन पंचायत के, एकोटा बढ़िया पंचायत करला मिले छै? अच्छा दीदी, ई बात पर जे ई सार के गरिया देबै तऽ खिसिया जेतै। अते झगड़ा भेलै के दरोगा जी एक बेर समझेलकै, खाली मौगा जकाँ उठ बैठ करै छै। अगर जे तू मौगा जगह कर रहा उठ बैठ त बैठ, या मरल छ त उठ के मारा तू 4 लाख। सार मौगा मुखिया सुनै छियै, खने मर देबै त हगा देबो। साला जकरे मन से आनि के मारि दै छै। आब हम इएह गाम के छौड़ी से बियाह करबै, आ उ बहिन चोत आदमी के अते मारि मारबै, अते मारि मारबै कि हमरा होशे नहि रहतै कते मारि मारबै। की मुखिया जी, अहाँ हमरा रहैत छोड़ा पर हाथ चला देलियै, की इज्जत रहि गेलै हमर? कहीं जाओ अपना आन बान शान पर अहाँके गोली चला देब तऽ अहाँ गारि बिदर के मरि जेबै।